आय। आइ तो एको रुपया नहीं भेलू रह, कथी खैबी आइ? वे देखी ना कोई नहीं अभी रास्ता पेरा अबो करती तो मंगबो करती, अब बुझा भूखे रह पड़त। से तो अते दिन भ गेलै, केओ नहीं एलै रास्ता में, भूखल लागि गेल हमरा। आगे अंशा आँय? ओते आदमी तो बाजार गेले या कोई नहीं देलके नहीं। आब जैतू ना तकरा से जबरदस्ती ले। हाँ जीत बांध के। हाँ ओना अपना सब भूखले रह जेबै। गई तऽ गई कते लेट भऽ गेल, 1000 बाजे कहै छियै मौगीके गई सवेरे सकाले भनसा बना, एते बेरमे हम रहती रिटर्न चलि गेली अपन सामान सब लऽ कऽ। आ एखनी बाजारके कोइ नहि आदमी कतहु जाइ है, अकेले छी पड़ल, हमरा तऽ मन केना दिन लगैए। जब सब काम हम ही करबै तऽ घरमे महारानीके कैला आनि कऽ धऽ देने है कि जान गेलियै, नहि एको गो बात बुझत नहि सुनत। आ छाड़ा तऽ अपने जुइते जोत केने रहै। हम कखनी हम बाजार पुगबै आ कखनी घरे जेबै किछु नहि फुराइया, रौदा सेहो चानी छू देलकै। भनसा देखिए वो एक कोई अभी है, एकरा नहीं छोड़ा के केनो एकरा से पाई ले के ना भरि दिन भूखले रह जेबै। हां सामान लऽ कऽ कखनी जेबै कखनी कहिते। काकी है काकी नर नजर पेट फुला दियर, हम तोर कहिया के काकी गाय देना, बड़ी जोर से भूख लगल। भूख लागल हो तऽ कथी हमरे भर से भूख ले छै, मतार बाबू हमरा साथी जन्मैने है, बज्जर खसौ धऽ कऽ भीख मंगनी सबके। जाय अखनी अखनी बाजार में हमरा अपने लेट भऽ गेल जायके, अखनी नहीं देब। देखी गई एना कैला पकड़ी छै गाय। हैं देना भूख लगल, तू सब नहीं देबी तऽ के देते हमरा सबके बापो माता न। बुझलियौ बाप मातार नहीं हो, तोरा एगो टाइम टेबुल होय है कि दिन राति सबके घेरबही आ ढौआ लेबही। हमरा लेट भऽ गेल, ओकरा सामान लऽ कऽ कखनी हम जेबै घरे। हमरा सबके के देते के है दुनिया में, तू सब तऽ देबी तऽ खेबै। हे भगवान केना तंग करै छै, गथुथुर के जनमल छै तो सा। बात बुझ ना, हमरा लेट होइया हम जाइ छी। भोरे से भूखले छी, कुछो नहीं छी खैने, दे ना। तऽ कथी करेजी निकालि कऽ दऽ दियौ हम अपन चिबैबे। बेटकुटी के बेटी केहन भऽ गेलै, हमरा जाइ दे पड़तै। काकी देखी हे गोर लागै छी, हे गोर लागै छी। देखी गई देखी गई देना काकी गे, खुला नहीं है बात बुझ ना, खुला नहीं है। बाजार जाइ छै तो अहिया रह, ओने सामान कीन कऽ अबै छी तऽ देब। एहने कहै छली कते काकी सब बोलू एबू तऽ देबो, आ सब कोइ ठकि ले नहीं दे दे ना। तऽ के तोरा ला 1000 500 खुला कऽ कऽ रखने रहत। बात बुझ ना, एखनी बाजारे चलल छी, एखनी अइया बैठ, हमरा ढौआ नहीं अइया बैठ, हम लगले एली। काकी गई देना गई काकी गोर लागै छी। अइ तऽ या गई। काकी देखी देखी कथी देना पाई दुनू छ जोड़ी बना कऽ आयल नहीं है ढौआ। बात बुझ ना बौआ रे, ओते समझदार छै, छोड़ हमर गोर छोड़ ना। देखी तऽ गई लागल जाय काकी कहै की करू हम, हे लगले गेलिया। हे देखी अपन शपथ कहै छियौ, तोरा सबके नहीं देबो तऽ हम मरि जायब। हेला अबै छी ओ निशा तऽ देब। नहीं देबी पैसा ना तऽ हम नहीं जाय देबू। कथी तो सब हमर रखबार छै जे नहीं जाय देबे आ जाय देबे, तोरा पूछि कऽ नहीं हम जाइ छी। कथी तो बुझै छै, छोड़ जाय दे। गई काकी देखी गई केना करै नहीं तऽ देबी तऽ देख छी पायल खोलि। जमाइ गई है भीख मंगा, भीख मंगी छ तोरा 2 रुपैया 1 रुपैया चाहिए। गई काकी गई गोर लागै छी, जेना भूख लागल। कोहन चपेट में हम पड़ि गेली बौआ रे, बहुते है आलू प्याज सब लेबऽ के है, कपड़ा लत्ता लेबऽ के, हमरा संग ने 1000 500 है। तऽ काकी एना कर न 500 दऽ दे न। हाँ काकी ठीके कहियो, तब छोड़ देब अहाँके। गई दैया तोहर बाप कमा कऽ धऽ गेल हँ, जब 500 दऽ दिया ओते हम धनिक नहीं छी, आ हमर रास्ता छोड़ हम जाइ छी। काकी दऽ दे न। देखी देखी गोर लगै छी, देखी देखी ओना नहि कर, हमरा जाइ दे। गई काकी गई केना करै गई हमरा देख देख ले, हे भीख मांगा भीख मांग गई दैया गई छोड़ ने ने छोड़ लस्सा नून भदैया जोंक सब है है, भादा मास में जन्मल छै है। काकी दे न। चुपे चापे रास्ता हम गई काकी गई। भगवान कोई आगा पाछा अयबो नहि करै, तू क्या छै गरह छै हमर, ले ओना नहि कर हम काकी छोड़ दबी से पत्थर खस काकी गई हमरा जान छोड़ दे जाइ जो। काकी नहीं नहीं दे न गई। गई दैया गई कह दैया गे, ककर मुँह देख कऽ आइ उठली हम, हमरा ऊपरे साँस बीतल जाइया। भैंसियो एते हरान करैया तऽ नहि दौड़ै छी तते हम के जान के लिए यार बाचल सब गई माय गई मर जाब गई गई केना छै अरेरुआ जनमल सब गई गई मर गेली गई माय गई गई तो सब हमरा कैला ने जान छोड़ै छै नहीं याद हुआ बात बुझना कुला झूठो के नखरा देखबै छी पैसा नहीं हो तऽ बाजारे जैती दे न कैला हमरा परेशान कर छै दऽ देना चल जो न बाजार गई दैया हम तोरा परेशान करै छियै रे रे गान्ही वाला से तो सब उठा उठा पटकै छियै एहन नसीब हमर जरि गेल जाय कोई नहीं अबै सरदुआ के ये सरदुआ सब बाजार हम दोसरे दिन आ जायब नापल जोखल हमरा छल ले धर 500 रुपैआ हमरा आ मार बौ जाय लगा देबो देह ने हम हमरो दे न ले ले ल ले ल ले आब हम को जेहन करम केली तेहन फल पियली आब हम जाइ छी घुरि कऽ अपन घर सरदुआ के हमरा दूटा हाथी देलकै हमरा एगो बाघ हमरा दूगो हाथी चल चाय भरि पेट खेबै चल ना। दरिया के सबटा बिछू जौन सबके जे है ने ततेक मन बढ़ि गेल ये जे कुछ कहू ला नहीं आ जब जरूरी पड़ते तऽ औते हमरा लग काका भैया ई चीज के जरूरी है ई चीज दे ना आ हमरा जरूरी पड़े है तऽ कोई नहीं केहन कोर फुट्टा जौन के लिए अहाँ जखनी काम टाइम में धोखा देलक आय अपने से सेटा काम अपन घर में छोड़ के आ ई आलू खा रही एलियै राखू नहीं अबै के छल तऽ पहिले कहि दितै जे हम नहीं एबै जाओ अहाँ केहन आदमी छियै केहन के लिए अहाँके एकटा जौन ठकि लैया हे भगवान माल जाल है जे कड़ा में बान्हि के लेबतियै कहलकै जे मालिक चलू हम अबै छी आ नहीं एलै ओकरा हम कथी करियै तऽ कथी करबै करू अपने से काम कथी करबै अब जेना इतना करै छी कि ने गोटा आलू नहि भेलै खेत में केना के रोपलकै मर्दबा किया ने गेलियै गो हे भगवान समय पर पानि नहि पड़लै ताहि लऽ कऽ एना भऽ गेलै अहाँके अपन काम से छुट्टी रहैया जे खेती बाड़ी देखबै अहाँ आ अहाँ अपने तऽ कहने रहियै दवाइ तवाइ नहि दियौ खराबी करत खराबी करे पानिओ कन दिया अहाँके नहि दैला कैला हल्ला करै छी ए भौजी हाँ भौजी बाजार जाइ छलियै आ तुरते घुमि कऽ चलि एलियै झोरो तऽ खालिए है बाजार बंद छलै की के कहू बौआ से बात नहीं है तेहन घटना हमरा साथे उठल ई भोरे भोरे सुति कऽ उठलियै धोछियाही पुतहुआ के नजर लागि गेल हमरा की कहू बौआ एक तक लेटसँ गेली आ बाजार ओते अबेर छलै आ दोसरमे भिखमंगा सब जे होइ से गोर छानि लेलक दौड़ली आ धूपली आ तैयो ने छन छोड़ै छल खसा देलक आ चोट लागि गेल बेबस कऽ कऽ हमरा सब पाइ लेलक दीदी एकटा भिखमंगा आके ढौआ छीन लेलक तऽ अहाँ खाली हाथ बाजार से घुमि गेलियै नहि सकलियै ओकरा से आइए भौजी हमरा तऽ कुछ समझेमे नहि अबैया ओ भिखमंगा छलै कि चोर डकैत छलैया आ भिखमंगा के ओते हिम्मत हेतै जे मर महिला के ढौआ छीन लेतै हमरा तऽ बुझाइ चोरे डकैत हेतै यै हमरो सएह बुझा रहल है नहि बौआ चोर डकैत नहि ये कहाँ से ने कहाँ से ओहि गाछी ने बैठल छलैया दूगो एगो छाड़ा एगो छौरी गै दैया के हमरा तेरहो करम पिता देलक ताहि पर दऽ देली खैर कोनो बात नहि बौआ ओ ओतऽ जाइते अबिते रहै हमर बेटा कमाइ यऽ ने जाय दियौ हम जाइ छी घर ले काल्हि खुमा जेबै होतै दीदी चल कर लू आलू नहि बैठल है लिअ काम करू काम तऽ करू लेकिन ओते ई जे छै अपने होइ छै मतलब ओते बलन छै तबे एकरा पाइ केना छीन लेलकै हमरा तऽ कुछ समझेमे नहि अबैया कोन लिअ डिजाइन छोड़ू के दोसर के बात छोड़ू अपन काम करू जल्दी जल्दी किनुआ चाउर में बाप रे कते सूरा सब है ओ ए, चाउरे बनाबै छियै खाना नहि बनलियै दालि तरकारी बन गेल बनि गेल है खा चाउर मात्र बन। हँ 12 बजे तक खाने बनाबू हम बैसल रहै छियै कथी भेलै केला मुँह सुठेने छी दौ होतै कथी जेन्नी जाइ छियै तेन्नी कर्जा वाला सब टोक दे है है तऽ टोकतै नहि उहे तऽ सब तऽ कर्जा पिफी केने है ना कहलकै हमरा विदेश पठा दा हम सब सधा देब आ पैसा पठेला कते दिन भऽ गेलै देखै छियै हम देखै छी सब अहाँ नहि देखै छी कथी करी हम आँय कहने छलै ओहि दिन भेजबै तऽ कैला डेट फेल भऽ गेलै बार बार डेटे फेल होय ओकर उहे तऽ खाली डेटे फेल करी है जतऽ जाइ छी ना कर्जा वाला सब परेशान केने है बुझलिए हमर पाइ दिअ हमर पाइ दिअ आ पीपी जेहने टाइम दै है तेहने हम ओकरा सबके टाइम दै छियै पीपी के टाइम फेल होय अपना सबके टाइम फेल होय है तेहने होय कोनो इज्जत नहीं रहल गाँव में माइयो पतियाई न है हमरे बेटा छोटके निमन है उ विदेश में कम ये फोन कर देलकै हन पीपी हेलो हाँ बोल ना तोरा जवान के ठेकान हो कि नहीं तू पैसा के पठेबी कर्जा वाला तुम की नहीं हम हमरा नहीं पठेबी पैसा कैला कतबे लुआ कथी सबके पठा रहा है तो सबके पठाबी तोरा तो नहीं पठाबी ना कथी एक बार और कथा कंपनी टूट गेल है तो तुम अभी छी कहिया रे 3 दिन में कहिया अभी छी ले ले हम बुझी छी बुझी तोर बात ले ले राख जे मनुष्य कर घर के तो बिल्टा के राख दे ले राख कह दियो ओहने नहीं एतै जते ढवा जमा केने ने सब ल के एतै नहीं तो कह दै छी हम आगि लगा देबै घर में सार हेबे करते हैं निकम्मा बुझली ना कमानो के मन नहीं लगी है कथी भेलौ कैला एना भरभराइ छै की भेलौ हम भरभराइ छी ना त नहीं बर कह चले हमर बेटा बर कमावा हबा तो टेंशन नहीं ले सब कर्जा क्लियर कर देता है कोठा घर बनाए बर नहीं याद रे कथी भेलौ खोल के कहना हनुमान चालीसा जका पढ़ने छै विदेश गेल है छौरा त घर बनौते कर्जा सधौते तोरा जका निकम्मा त नहीं है हाँ बर सपना देखै छै घर बन जतौ कुछो नहीं होय वाला हो छोरा अभी हो आय कह दिया अखनियो कैला अबै र कंपनी टूट गेलै 3 दिन में आबै छी कथी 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 बतले कंपनी बोलू टूट गेलै कंपनी टूट गेलै या तो दोसरा कंपनी में चोरा का काम क लेती भ गेलै तोरा जका नहीं है बुद्धू ओकरा दिमाग बढ़ी ओते सपना नहीं देख देखियो ओकर टिकट टिकट सब फाइनल भ गेलै 2-3 दिन में घरे चलि अतौ अहाँ नहीं बुझै छी हमरा त पूरा पूरी शंका है कि उ बियाह करल आबि रहल है बहाना क के तै दुआरे ने 6 महीना से पैसा नहीं भेजने घर में हे या ना या ने उठावा हमरा बेटा पर वो छोरा बियाह करला कहाँ नहीं अबै है कत क धरबे तोरा जका खौतने फुकने छलैया जे बियाह क दे माया क देलियो घर ने बैठल छै हमर बेटा कमैतै हम ओकरा शपथ देबै ओतै कमैतै ठीक है जे मन होय से कर बस हमर कर्जा कहियो के क्लियर कर दिया बस भ गेलै तोहू गेल रहे विदेश त हम कर्जा कने रहिया त सेवा त बुझ ले वो छड़ा है कर्जा केने त तोरो सधबा पर ई नहीं सधलकै ई कमा के सधलकै ना ई कमा के सधलकै ओकर कंपनी होते टूट गेल त हम बतियेबे ना वो हम सब नहीं जानै छियै जे लेलकै से सधेतै हमरा सबके मतलब नहीं चलिए कहियो नहीं बतिया बा या या खाली उगलै जाय है या या उगलै है जब अबै है तो ओकरा छुट्टी नहीं आबा चाही ना कोनो बात नहीं बियाह करा देबै या तब फेन पठा देबै विदेश कर्जा से तर छी भेल की करू नहीं करू कुछ नहीं फुराई हमरा केहन चैती मास है पूरे सुनसान है कोई कतौ नहीं ई तो बुढ़वा बैठल है ई पिंगला के साथ कुछ बात करऽ के छलै उठबियै कि नहीं उठबियै ई पिंगला के त जमे हमरा गाँव ने बियाह दान इहे करबै कहीं एकरा नजर में कोनो लड़की होतै त छाड़ा के ये भी तेज चट दबर बियाह करा देबै आ विदेश पठा देबै या बौआ पिंगला बौआ आ ये बौआ ये पिंगला ये सुनबो ने करै है के छियै ए भौजी नतरी बनी अहाँ तऽ नीनो खराब कऽ देली हमर उठू ना जाउ ने बाद में बात करब देखियो कैला बाद में बात करतै ये बूढ़ जकाँ यहाँ उठू त एक तरीका दुपहरिया में एक तऽ नींद नहि पड़ैत रहै छै अहूँ जे छियै ने नींद के बात नहीं बौआ ये हमर नींद है उड़ि गेल की भेल छै एगो बात छल करऽ के यहाँ से ओ कहू ने कोन काम कहली या कोनो नजर पर लड़की देखल है लड़की हाँ अरे बेटा ये विदेश में एगो के भैये गेल तऽ ककर ले लड़की खोजै छियै या बौआ की कहू छड़ा कंपनी टूटा के बहाना से घर अबै आ कई दिन फोनो पर झगड़ा कऽ लैया बियाह के लागी ओकरा मन में है जे बियाहो कऽ ली तऽ यदि ओ अयलै तऽ चट सनी बियाह करा देबै आ फेर विदेश पठा देबै इहे सोचने छी तऽ भऽ जेतै कि कोन बड़का भारी बात छै बियाह करबै तऽ लड़की तऽ छै एगो हमर नजर में हाँ अब लेकिन अहाँ सबके पसंद की केना तब ने तऽ पहिले फोटो देखायब तब ने पसिन करबै यार देखियौ बाहर के लड़की नहीं छियै हमर सार छै ने हाँ ओकरे बेटी छै हमर सर बेटी छियै आ लेनो देन बढ़िए देत हाँ। हमरा देखल सुनल छै अहाँके तऽ बुझले जे गाँव में कए गो हम शादी करबै। साइज कते टा के हमरा बेटा के तऽ देखने छियै हाँ। आब अहाँ सर बेटी के कनी नमगर होतै ये बाबा ई जे कहलियै जे दहेज तहेज देतै कते तक दऽ देतै दहेज बढ़िया देत भौजी, अहाँ चिंता नहीं करू। अरे सब किछ मिला जुला के इधर उधर मिला के 8-10 लाख से कम की देत? 10 लाख। हाँ तब कहते या उतनी टा के छाड़ा के 10 लाख रुपया देते, ये तो बड़े खुशी के बात है। बउआ ये एना कर, अहाँ वो क्या करू, 10 लाख रुपया देते तो हमरा कर्जा से देखै छियै डूबै छी, कर्जा वाला के कर्जा सधा देबै, छड़ा के हरदी लागि जतै। देखी फिक्से फिक्से बुझू अहाँ, कियाकि हमर सरबेटी छियै तो आधा गार्जन तो हमहूँ छियै ने, हमर सार हमर से बाहर थोड़ी जेतै। से तो बउआ यहाँ पर पूरा गौवा विश्वास करी, हमहूँ विश्वास करै छी, हमरा बेटा के लागी 10 लाख रुपया कहबै देवाला। अरे जे घट पर हेतै ने, कुछो में कमी नहीं है, हमरा देखबे करै छी। हाँ तै दुआरे कि अहाँ कहली तै दुआरे, नहीं तो दोसर घरे हम थोड़ी बियाह कर दितियै। अच्छा ठीक है, बात बुझू फाइनले है, एकदम फाइनल छै, अपने चिंता नहीं करू, जाओ। हाँ बात कर, हमरा तऽ अहाँ नींद खराब करके धऽ देली है। अहाँ के नींद खराब, लेकिन हमर तऽ दिन सुदिन भेलै 10 लाख रुपया। इहो गाँव जे है ने, कहियो गाँव सही नहीं होते, हर वक्त हम पंचायतीये में तबाह रहै छी, पता नहीं चले, रोज मारि पीट होइते रहे, कते हम पंचायतीये करैत रहू। ये ये बड़ जल्दी तैयारी भए गेलै, रुकू न हम झोला लऽ के आबै छी तऽ संगे जायब दुनू प्राणी, बैग लऽ के आबै छी। हे तू कतऽ जेबे हमरा संगे पंचायती कर, तू ही जेबे पंचायती? हाँ पंचायती। आय अहाँ कहने छलियै ने हमरा नैहरा छोड़ि देबै। नैहरा तेरा के चक्कर छोड़, काल्हि जइहे नैहरा, I cancel. जग जइया नैहरा जाय के नाम लै छी तऽ तैया 8 बजे गिरा दै छियै, नहि चुपचाप हमरा छोड़ि दियौ ग। आइ नहि जो, काल्हि जायब। ओहि पंचायती में क्या गांव के मुखिया सरपंच सब आयल है, हमरा जेनाइ जरूरी है। आइ नहि जेबै तऽ हम कहियो नहि जेबै, जाओ हम नहि जेबै, छोड़ि दियौ तऽ अपने सब पंचायती करू ग। हाँ जो नहीं जेबै तऽ नहीं जो, जो बैक।